बजै छै काला, बजै छै काला, चुप। कहाँ गेलियै कनिया? बाप रे बाप, पंडीजी कहाँ छथि? नहि छथिन की? नहि छथिन। ना। अरे एगो बात सुनलियै हम, बुझलियै, चुगली काकी हमरा किछु कहलक। कथू ने? कहलखिन की जे चुगली? चुगली, चुगली काकी। ओ। अहाँ तऽ मुर्गा बनलै, बुझलियै? हमरा ओतऽ? अहाँ बनेलियै, हमरा 2 पीस खायके मन भऽ गेल। हमरो घरमे तऽ सब वैष्णो ने है, मन है चोरा के कनिया से मांगि लेबै 2 पीस। ओ, हिनका खाय के मन भेलै तऽ चुगली कहलकै ने जे हमरा ओतऽ बनलै या। बनलै हन, तऽ हमरा एखन मन भऽ गेल, चपचपा गेलै मन। ओ, खाय के। ओ, कनिया के ठीके छै, हम देख लेलियै हन। हाँ। ओहि दिन चुगली के करेजी बनेलियै या खूब छौक छौक के, करुआ तेल से लेके रिफाइन तक ले, ओकरा से के करेजी, ओकरा ससुर के करेजी, ओकरा सात पुरखा के करेजी बनेलियै। लोक सुनतै की कहतै? है, लोक की सुनतै? एहना एहना उजबा उठै छै। हैं? बदनाम हम भऽ आलू के फक्का तरकारी कैलियै से कोनो कहत जे मुर्गा बनलै या? इज्जत बचाबे के या तऽ चलि जाउ, जरल पर नीमक दी रगड़ू से कहि दै छी। ना। आ ओहि चुगली के आब जे हमरा दुआरी पर अतै तऽ ओकरा बारहन सौ के मांग पर मारबै। हैं? एते बड़का उधबा उठबै एम्हर ओम्हर जे किदनी मुर्गा खाइ छै, मुर्गा खाइ छै, हमरा घर में मुर्गा बनलै या? हैं? देखलखिन तब ने कहलखिन अहाँ। हाँ, अहाँ देखलियै या जब हम अहाँ चलि अयली? हैं? अहाँ तऽ हमरो बेइज्जत करबै लागि ना, गेलियै। बेइज्जत नहि देबाक करब, तऽ दिअ इज्जत 2 पीस, करू। नहि देबाक तऽ बेइज्जत नहि है, करू। बड़ बेरी काल तक करे जी दियौ हम अपन। करेजी दू, करेजी। नहि कहै छै, जाउ नहि एतऽ देबाक से। तऽ एते हल्ला करू, आशीष नहि कहि सकै छै, अहाँ एते बजनाइ जरूरी मुर्गा है? खाय लेल हैं? ना, जरल पर नीमक रगड़बै तऽ लोग आके चुम्मा ले। बागा ना तऽ बाहने से मारबै लोक बोहक बूढ़ सूढ़ के लोक पोता। इज्जत कर है, इज्जत कर है बूढ़ सूढ़ के, जे भाई लऽ लिअ, हाँ, बाबू चाचा लिअ। आ तऽ बनल रहतियै ना, तऽ बनल रहती तऽ बैठा के बेइज्जत कऽ के नहि लोक खिबै, आब तऽ देबो करत तऽ नहि लेब, जाउ। निकाल एतऽ से। देबो करत तऽ नहि लेब आब। ए, कहै छै ने देबो भैया ने आ खेबै दुनू हाथ चपर चपर। आ ई धोचिया के देखी तऽ एहनो जुलुम होइ छै पंडीजी के घर में मुर्गा बने। काका की? एते दिन तऽ देखै छलियनि तऽ पैर छू कऽ प्रणाम करै छलियनि, लेकिन ई लायक आब नहि छथि। हाँ तऽ देखक श्रद्धा होइ छै, आ? जकरा होइ छै गोर लगै छै, आशीर्वाद देलहुँ। तोरा नहि श्रद्धा छल, नहि लागऽ गोर। श्रद्धा हमरा बड्ड अछि, हाँ, बुझलखिन? हाँ। लेकिन हिनकर चालि जेहन भेलन ने, हाँ, हाँ। ताहि दुआरे नहि प्रणाम करै छियै। हम तऽ नहि तोरा घरमे कहियो गेलियै हँ। फेर मुँह आँय? सम्हारि कऽ बाजल करो। आँय, मुँह तऽ सम्हारि कऽ चालि दाँत कऽ- तोड़ि देबऽ, ए, अपने सका तऽ जाइ तों छियै, हमरा दाँत दाँत तोड़ि तोड़ि देबऽ, देबऽ, हम छोड़ि हाँ, तऽ देबऽ। तोड़ ने देबऽ। आँय, ना, तों से पहिले चालि बात की ना। कहला? तऽ की चालि कहला? सुनू, एगो ए, चीज की सुनू। केलियै हम? हाँ, तऽ सुनथिन तब ना। हाँ। सुनत पहिले। हाँ। काकी, ई पंडीजी, हाँ। उ पंडिताइन। हाँ। सब मोहर दै छै कि नहि दै छै? हाँ, हाँ, कहऽ ने, आँय? कहऽ ने। कोनो चीज दान पुण्य वाला उठा कऽ आनै छथिन तऽ हुनके दै छथिन। एकदम। आँय? सब बाज- पहिले कहऽ। हाँ। आ एकर बाद देखथुन हाँ। जे की कहै छै, काकी खेतै मुर्गा, इएह पहिले कहत। काकी मुर्गा आँय? खेतै? हाँ, वएह तऽ पूछै छियनि। के कहलकै? आँय? के? के कहतै? के कहलकै? आँय, हमरा मंगला कहलकै हन। मंगला? हाँ। एकटा कह, एकटा लोक कहलकै। जे कह, गेलियै हे, ने। पहिले गप सुन। झूठ नहि एकटा बाजू। हमरा पहिने कह, बाजू। तोरा हाँ। मंगला कहलक, हाँ। लोक जे कहतै, हे, ये कान नेने भागल जाइए कौआ। हे, तऽ कौआ के पाछू भागबा कि कान के? कान के पाछू काकू, भाग, सुना, कौआ के सुना। पाछा नहि भगबै, बुझल? हम कानक खराब सुनत शब्द ना। एहि दुआरे बजलियै। कानक पीछा एहि दुआरे भागबै हाँ। जे की कहै छै, अपन जब हिनका घर में आइ तक तऽ कहियो नहि सुनने छलियनि जिंदगी में, नहि हिनकर बाबू खेलकनि, एहो नहि तऽ हिनकर बुझि बाबा सकै छहक खेलकनि, ने जे हम कोइ नहि पंडित छी, आँय? पंडित जी आ छी। तब सब तऽ बात हे, केना बजलखिन? नहि, नहि। से पहिले कह, तोरा घरे हे, गेल छलियै? हमरा घर में से पहिले मुर्गा कह। कहबा, आँय? मुर्गा कहबा हमरा घर में? तऽ बनल हे, तऽ लोक कहत बांग्ला, ने। हे, आँय? बांग्ला के के नहि चिन्है बांग्ला छै? के के नहि हे, चिन्है एम्हर के छै? बात ओम्हर, ओम्हर के बात ओम्हर। ओ, हे, हे। एते दिन मंगला कहाँ कहै छलै से कहत ने आइ पहिले। किया कहलकै? आँय? आइ किया तऽ एकर ई अपना मतलब छै घर जे के सम्हारथिन एकर ने, मतलब घरमे छै जाकऽ जे देखथिन ने, से पहिले हमरा कहत। भड़कबैया कोइ। आँय? आँय? घरमे जाकऽ देखथिन बाप ने जे रे बनल बाप, छै कि तहन तोरा हमरा बेइज्जतिये कहिया केलकौ। बुझलखिन? तोरा तऽ अच्छा। पटकि कऽ झाड़ू लऽ कऽ के? मारि हमरा तोरा। मारतन तऽ हम हमरा झाड़ू से घरमे दुनू मुर्गा बनैया। पंडिताइनो हैं? के आ हिनको तोरा- दुनू के हाँ। पिटतिहन ये। पकड़ि कऽ झाड़ू के कहले चप्पल से मारतिहन। जेना गामा बुझलखिन? पहलवान के कनिया ए, छथि। आ ई जेना कहलकै जे- पहलवानक बौ- आ हिनकर अही बौ दुआरे छनि पूरा तेनाहिते। समाजमे तोरा बुढ़बा घर पंडित अंगना नहि के घुसऽ दै छौ। एहन चुगल खोरनी नहि तन गै। कहै छी। हाय, बजै छै काला, बजै छै काला, चुप। जाइ छियै दूटा पीस खा लेबै। हे चाची, देखी पंडिताइन अभी तक नहीं बनेलिए हन? की नहीं बनेलिए या? मुर्गा। आय? पंडित जी हमरो हकार देलकै हन। कहले छलिए पंडित जी के की जे हमरा एकटा लेग पीस आ पथरी आ करेजी दऽ दैले, तऽ लाउ ने हम बना दै छी, हेल्प कऽ दै छी। पंडित जी तोरा कहलकौ? हाँ। आय? हकार देने है हमरा ना। ई सरधुआ भर गांव के न्योत दैत आयल। आँ आय, अहाँ जाउ तऽ हमरा यहाँ से। हम जाउ कतऽ एतऽ जायब? से। हम नहीं जाय वाला छी, हमरा कहने है, निमंत्रण देने है। ए, कहने एकटा है, लेग नहीं पीस कहै ओमे से हम छी। लेबे करबै, भागवत पथरी अहाँ- करेजी। पथरिया करेजी तैमे खाइ, तब नहीं कहै छी। लाउ ना, हम हाय, काटि दै छी, बना दिमाग दै छी। बस ठीक है अहाँके, जाउ नहि कहै छी एला नहि ठमन न्योत पूरा ला नहि कहै छी भर थारी के दुनी मुर्गा भात खेतन। अरे पंडीजी कहलकै छल हमरा तब ने हम एलियै, नहि तऽ हम केकरो दूरा दरवाजा जाइ छी? आई पंडियो जी के जतरा बना दै छी सरद हुआ के बोहक पोता के लाउ ने, जे लाउ भर गाँव के न्योता दे दे। हाय जाउ ने एतऽ से आ कहि दै छी ककरो कहबै नहि। लाउ ने बना दै छी। है अहाँके। कथी बना देबै? नहि पीस बनतै। बना दै नहि छी बनतै। काटि के। नहि बनतै, जाउ जाउ जाउ, नहि बनतै, नहि कहै छी। नहि बनतै, नहि बनतै। जो तोरा हम भोग कऽ दै छौ, मुर्गा खिया दै छौ। एतै रहियै, ठीक छौ, अबै छी कथी। अरे बाप रे बाप, ई मौगिया हमरा लीलोह करत। पंडीजी हमरा नौत देने छथिन लेग पीस आ पथरी आ करेची दए, आ मौगी हमरा नहि देतै। एकरा तऽ अपने भोग होइत देबै हैये नहि। कहुना कहुना कऽ कऽ लोक सबके मुँह बन्द केलहुँ हँ। ए कतऽ छियै? हँ। हे निकलू, बाहर निकलू। बनि गेल तऽ जल्दी लाउ। बाप रे बाप, सौंसे गाममे जे छै ने बनि गेल तऽ जल्दी लाउ। हँ, सौंसे गाममे जे छै से हल्ला भऽ गेल अछि। जल्दीसँ खा कऽ दुनू प्राणी समाप्त कऽ दियौ, बुझलियै? हँ। आ जे अखन तक काटबो नहि केलियै। जा जा, ये मुर्गे मुर्गे, ये मुर्गा कतऽ गेलै? मुर्गा कतऽ गेलै रे बच्चा? बाप रे, देबे दाइ, मुर्गा कतऽ बनेने गेलै? नहि छलियै? आ बनेने नहि छलियै? लोहिया लाबे गेली घर पर या फालतू लोहिया? बासन धो देलियै या कहलियै जाइ छी लोहिया लो। लाब देबा रे दैबा। कतऽ ये बाप रे, कोनो घर चोरा के ल गेलै घर ऐ। में, कतऽ से जतै घर में तऽ पैर पैर बान्हल छलै? पैर तार बन्हने छलऽ? तुरते खुलल रखलियै छलै? कहलियै अबै छी कराही। गेलै जुलुम भऽ गेल, जुलुम। बाप रे, पैर नहि बान्हने छलियै। तऽ या तऽ बिलाइ झपटि कऽ भागि गेल आ नहि तऽ उड़ि गेल हैत। ए उड़ल होतै तऽ कने दूर गेल। चल चलू बाप रे जल्दी बाप। चलू रे जल्दी। 700-800 रुपैआके खर्चा छल ओहिमे।